रे बाप, अकेले हम परेशान भेल छी का, अकेले परेशान भेल छी। आइ हमर धोतिया मौगी जे हमर घड़ा झाँटी कऽ कऽ ओहो लहिरा भागि गेल है का। आ हमर छोटका भाई मंगला के जे बहू है ओहो चलि गेल है लहिरा, ओहो लहिरा चलि गेल है का। घर में कोई नहीं है, तें दुआरे अकेले परेशान छी हम। ओ बड़का भैया। हाँ, की बात है रे मंगला? तू खाली भूस से उभेत रह, तोरा उभे में मन लगे। इधर के हेग दल के, केकर धिया पुता के हेग दल कुत्ता के? बिलाया का हेग दे, कुत्ता बिलाई सब। आय? कहलिया की? खाली पोसने है कुत्ता से है। कहलिया कि जा ना हमरा कन्या के विदागरी करा के लेने आबा ना। बुझा बुझा, तोरा बो के हम जाके विदागरी करबियो। त की भ गेलै? रे। हमरा बात पर नहीं एतै, हम जे जेबै त हमरा से और झगड़ा लड़ाई करते, अतः ससुराल में घिरमा घिर करते। तू हमर बड़ भाई छा, जा तू विदागरी करा के लेने आबा। क्या नहीं छौरा है का? अरे बौ तोहर हौ ससुराल तोहर, त विदागरी तू ना करा के लेबही। ओ त हमरा हमरा किया कहै छी? हमरा से झगड़ा क के गेल है ने, ते दो की तब बुझा ई भावा के विदागरी करा के भैंसुर लेतै। हम सबटा भूसा उबि के हम धऽ दै छा खेत में से उठा के। हाँ। तू जा, तू धोती कुर्ता आर पहिर लिहा आ तैयार भ के कुछो खरीद लिहा, रास्ता में मिठाई उठाई सने से ल लिहा आ चलि जइहा। जा बुझियो जा विदागरी कराए के लइहा। रे रे, हम अपना ससुराल से जेबे ने कहै छी अपना बो के विदागरी कराबे ला। त तोरा ससुर ओहो धोतिया लाय क के भागि गेलै नहिरा। तोरा ससुराल हम चलि जेबा आर कुछो? तू जा, तू पहिले हमरा बो के विदागरी करा के लेने आबा। एहन जा, होय जल्दी जा। से? हाँ, जा ना। अच्छा ठीक है का, ठीक है का। रे 3 गो बोरा यारो है खेत में पड़ल। हम जाइ छै उठा लेबै, तू जा ना हो। ठीक जा। है, ठीक है, जाइ छौ। जा। जा जल्दी, सवेरे सकाल जा, सवेरे सकाल आइ विदागरी करा के लइहा। बाप रे बाप, गेले हमर भैया हमरा कन्या के विदागरी करा के लाबे ला। तब जाइ छी हम त सबटा भूसा उबि कऽ तऽ सबटा एकटा सैंत देबै। गे, कितने दिन के बाद पेड़ पर चढ़ली ना, बाप रे बुझाइ बाप, छै कि कहाँ से कितना कहाँ सुंदर छड़ैत लगे। हेतै। देखी ता। आम के गाछी में टुनिया लताम के गाछी में, आम के गाछी में गे बहिन लताम के गाछी में, हमर टूट गेल कानक बाली आम के गाछी में, ओ हमर टूट गेल कानक बाली आम के गाछी में। के की कहियो एगो बात, इहे सब के चलते जो कहै छौ बहिन गे, हम ससुराल नहीं जाइ छियै, बुझली? बाप रे, ओइला तऽ हम भी ससुराल से भागि गेलियै से कहै छी। हाँ, अपन मर्दावा के एकदम बेवकूफ बना के चुतिया बना के लियौ हो। ए, हम तऽ कहलियै कि हमर माय के तबियत खराब है। से कहलियै? हाँ। आ हम की कहलियै पता हौ? हमरा भौजाई के अथी बौआ होनहार ही है। बताइए, अपना दूर कते झूठ बोल के ससुराल से भाग आबै छी ठीक है ना? बात। आ कहलियै ओतबे नहीं कहलियै, कहलियै कि हमर भौजाई के जब बौआ चले फिरे वाला भऽ जेतै तब हम आए, बुझली? हम भी बोललियै कि हमरा माय के जब तक तबियत नहीं ठीक हो तब तक हम आएब नहीं, तो बोले कि ठीक है जाओ ना आ सुन ना, रहो। कहै छौ, आ जइबो जे करिहे तऽ ज्यादा से ज्यादा 10 दिन 15 दिन रहिहे, आ हमर नंबर लेने जइहे, दुनू कोइ बतियाएब, आ तकर बाद कोनो न कोनो बहाना बना के हम चलि तऽ जायब। 5 दिन पर भाग आबै छियै से कहै छी। 5 दिन पर? हाँ ठीक हो, बचने के पहले बचने कहै छौ। जय नदी के पार करबै नाम छै गोदावरी, आ जय नदी के पार करबै नाम छै गोदावरी, आ भैंसुर भ के भाबो के करबै विदागरी, भैंसुर भ के भाबो के करबै विदागरी। बुझियौ, लहु शंखो लागि गेल का, लहु शंखो लागि गेल। ऐं, बुझियौ, इएह जंगलमे करै छी का। की कहै छी, चलते चलते रास्ता पेरा में हमरा जे झाड़ा पेशाब लागि जाइ है, एना बुझाइ है कि हमरा जे फुलमुती के बीमारी धऽ लेलक हन। फुल फुल मुति रहल छी का, फुल फुल मुति रहल छी। आ हा हा हा। गे जोगी मर्दावा के देखी ना गे, गिला ये देखी गे, लाज शरम नहीं, अपना दुनू बैठल छी तब देखी कि केना मुँह ते बजर देख, खसौ ई ना पर गे। फुट्टा टटीबा के छोड़बै नहीं। की बुझाइ छै चल ना। कि हम लबड़ी लुच्ची छौड़ी? ई तऽ, रुक, अभी हम एकरे मर्दावा के कुरफुटा के हम बता दै छी। तक तऽ मार मारबै कि कहाँ जतै, रुक सरिये फसि गेलै। कहाँ जतै, की करतै? गे, हम केना सब बुझि उतरियौ गे? या, या तोरा हम उतारि दै छी। या। जा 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 गे, तोरा की भेलौ गे? जा जा बाप रे बाप, बाप रे, ये घटिया गे। की बोले ई मरलाबा तोर भैंसुर हौ? माय, तोरा चक्कर में हम भी फंस जेबौ बदला हो तो बाप रे बाप, ओइ घटिया मौगी के नीक नहि होतै, ओकरा बाजार खसतै। आइ बुझियौ तऽ हमरा पेशाब लागल छल का, आ से देखियौ पेशाब करे लगलियै, आ एतना मौगी से हमरा मारि बैसल आ एगो भोटिया मौगी आ एगो लमकी मौगी ई सरवा अपना भाई मंगला कहलिए कि हम तोरा सासुर विदागरी कराबला नहीं जेबौ का आ से हमरा जबरदस्ती भेज देलक आ से देखियौ आय भैंसुर के जे है एहि गाँवमे जे है मारि लागि गेलै का गाँवमे मारि लागि गेलै आय हमर प्रतिष्ठा रहल हमर मान मर्यादा रहल आय सबटा पानी मिल गेल का आब केना का मुँह देखाब दाय गे दाय एते राज माज के ननद के बियाह शादी कैली कि अपना सासुर में रहसत बसत आ से हमर ननद नहीं रहे है अपना सासुर में आ घूरी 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 नैहर में चलि आबै है आय एहिमे ओकर कोनो गलती नहीं है एहिमे सबटा गलती हमर ससुरबा के है ससुरबा हमर मन चढ़ैले है बेटी के आय आइ जे घर रह रस्ते ओए, बस्ते से ने हो हम किया मन चढ़ेने रहबै हैं हम किया मन चढ़ेने रहबै अहाँके साथमे हम छोड़ि कऽ जाइ छी कि हम जाइ छी कतऽ हमर बेटीके देखैत रहब तऽ अहाँ किया ने समझाबै छियै खाली खाइ छियै घरमे पड़ल रहै छी है कतऽ गेलन छौड़ी एते जे हमरा पर तुमकै छथिन तऽ बेटी से नहीं पूछे छथिन आय बेटी तऽ एगो हगला ऊपर छाव नहीं दै छ एकटा घर में काम काज नहीं करे छ खाली भरि दिन गाछिए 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 बौआल घुरै छ बुझक बुझक तऽ ई छौड़ी एहि दुआरे में यहाँ पर रहै है कि भरि दिन घूम के घुरे केकरा साथ में गेल हलियै ये उ बंठी नहीं है भुटिया उ तऽ और है एक नंबर के तिलबिकनी केकरा खराब साथे? तिलबिकनी खराब है वएह हमर बेटी के बहसा के रख देलक हन आ बुझक तऽ सौंसे गांव के लोग सब कहे है कि मनसुखा बाबू बेटी के जब बियाह के तो खाली बेटी यहाँ पर क्या रहे है क्या सासुर बसैया अरे कर कुटुम के की काज छै एक दिन रहू आ दोसर दिन जाओ आय आ बेटी के जे बैठा के रखथिन तऽ गांव घर के लोग उल्हने न देतन की करतन से कहथिन अब इंसान से कतऽ जाबे उ कुछ नहीं पता है हमरा कतऽ रहै छन नहीं रहै छन बुझ- हम तऽ कहै छियै अहाँ पौनमा चलि के जाइ फोन करथिन आ अपना बेटी के इदागरी बिदागरी कऽ देथिन हम तऽ इएह आब कहब नहीं छोड़ के रखबे हाँ आबे दो आ तब ओकरा हम भगाबै छी यहाँ से हाँ। भगाबै छी ओकरा हम यहाँ पर बहुत थोड़ा मन हाँ, बढ़ि दावत गेलनि छोड़ाबै हुनकर छी। बेटी के दावत छोड़ाबै छी पता अरे नहीं। बेटी जाटी ना, ना, है, हाँ, बाप रे में रहली बैठली। बाप रे बाप बाप रे बाप बाप रे बाप बड़का पाहुन एलखिन हँ हाँ हाँ पाहुन हाँ, दाइ के यौ, भैंसुर बड़का हँ पाहुन हाँ हाँ के दाइ के दाइ कैला कोहरे छियै यौ पूरब नहीं तो कथी आय एक तो हम कभी अभी नहीं उतार, उतार। कभी अभी नहीं की आ भेल? एलू तो हमरा ए गांव में जे है मार से पहले स्वागत भ गेल मार से स्वागत के हम मारलक के हन? माय गे के मारलकै बड़का पाहुन के आय। आ दाइ के भैंसुर है आ ओहो आ के मारलकै के मारलक यौ पाहुन ओहो कोनो आदमी से मार नहीं खेली हन हाँ। मौगी से मार खेली हन का देखै छियै धोतिया निधानी के हमरा कुटुम के मारे वाला के मारे वाला के ओकरा सतौना पुरखा के उकट के हम रख देबै हम के ओकरा चिन्हबे के छलै रुकू हम पानि लऽ के आबै छी जल्दी लऽ के कल पर से बाप रे बाप हमर बाप रे। बड़का जमा के मारे वाला पूरा गांव के लोग सब है खराब खराब है एना कर कुटुम के आउ, मारते बैठू। हैं बेचारा हक की के के मारल आबू, बैठू हाँ? आबू तऽ पानि पीऊ बाप रे बाप बैठू ए उ भाँट नहीं है भाँट वाला जंगल हाँ। ताई में मुड़ी गोतार के मारलक हन दूगो दैया मौगी दैया बाप रे बाप के धोचिया निर्जनिया हमरा कौन मार के मारलकै बिचटोला पर चढ़ के खूब गरियाओ ओकरा बेटा से के खूब गरियाओ हमरा कर कुटुम के मारे वाला के ओकरा तो भक्सी हम धोखा देबै भक्सी धोखा के मारि देबै आइ तक हमरा केकरो से दुश्मनी नहीं छाल का आइ अपना गांव में एको थापर नहीं कहियो मार खेली आ हम भाई के ससुराल में आके मार खेलिए मौगी से अच्छा के जाय लोग दियौ सब इएह कर। हमरा तोरा खाली कुटुम के पता मारि लागि देलक। जाय कि के अहाँके मारलक हँ, तकर बाद हम बतेबै धोचिया सबके हाँ। अरे केस कऽ देबै हम पंचायती बैठा देबै सीधा कर कुटुम के मारते हो के दैया के दैया केना पहुनवा के कोहरा कोहरा के मरलकै हँ आह। आय बेचारा के हा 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 नन्ना ये के खाना नाश्ता बना के लाओ। आ नाश्ता नाश्ता करवा बनाओ। दै छियै अरे पानि पीऊ पानि पीऊ हम नाश्ता लऽ के आबै छी हाँ हाँ हम्म। एहिमे सनेस बारी लेलखिन हँ हमर जमा कतऽ रहै है अहाँके छोट भाय की कहै छी का ओ शर्मा कहलकै कि भाईजी हाँ हम अपन सासुर नहीं जब अपना कन्या के विदागरी कराबे ला जे तू ही जा हक आय हुनके ना आबे के चाही आ जिद कऽ कऽ हम चलि एलियै ओ कहलकै कि बहु से झगड़ा भेल है बुझ तऽ केना जेबै ओकरा से बजबै तऽ भुकबै केकरा के झगड़ा होइ छै तऽ नहि आबै छै ससुराल यौ पाहुन अपन परिवार के अपना लंग रखते पाहुन से नहीं होता है आय ई घोड़ी घोड़ी कथी ला दाय के हियाँ आबे जाइ है अरे अखन से ने अपन घर दुआर चिंता त कहिया चिंता आय हम त फोने करे वाला चली आ जाबै छै घूमे या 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 मोगी मार लखन या मोगी मार लखन या बाप रे बा गए भोटिया मौगी ई लमकी मौगी आय की हो कर भैंसू बाबे हाथ उठा देलिन तू हाँ ओ बाबू हम नहीं चिन्हलिए मर्दाबा के अत्यंत छिछा बिछा छलै से कोई जाके पीट देतै देखियो हैया मारल आये गए भैंसुर के अगर हाथ लगलिए छी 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 आये भैंसुर के पवित्र रिश्ता होए भाव भैंसुर के भैंसुर से एक लगा भाव हट के रहे अहाँ मारलिए की कहते ये भौजी। अरे के छथिन भौजी, हम बता के छथिन ई आय भौजी हम नहीं चिन्हलिए एतै पर मारि हम सब बैठल ना पेड़ पर बैठल छलियै से ई मर्दाबा हमरा सबके देख के मुँह टेला बैठ गेलै आइ गे दैया गे दैया पहुनमो के भी गलती है बड़को पहुनमो के गलती ताहि दुआरे हम कहली सब की मारलियै, हाँ अहाँके बिदागरी कराबे ला अयलै घर में जा घर में जा जल्दी है अरे के छथिन ई आ तू हमरा आगे घर में किया आबै छै यही के भाव होइए हाँ अरे थोड़ी बहिनी ई भाव भेलै हमर हाँ चिन्है बाप रे छियै बाप। लेकिन सी नंबर के खेलाय रहा हमर भावो सी नंबर के खेलाय रहा आय देखियौ तऽ भैंसुरे केना कऽ जाइए ना मारलकै कहीं तैयारी करो आय केना कऽ मारलकै ओहि समय में चिन्हल के नहि हमरा आय आ पाहुन आधा के अधबाद कऽ की देलकै करबै हमरा बेटा पाहुन गलती भऽ गेलै अब ई हाथ कटब तऽ अहीं के खून बहत आ ई हाथ कटबै तऽ अहीं के खून बहत गलती छोड़ू, अहूँ के है नहि कानू, नहि कानू। गलती अहूँ के है धोखा से केना भऽ गेलै, मौगी धोखा भेल से। आइ तक अपना बहू के हाथ से मारि नहि खेली आ भावो के हाथ से मारि खेली है लोग सब कहते जाके बड़ आब भैंसू के नहि मार के कानू भावो खिजू पोटा किया पोछै छी दिमाग नहि ये आँय ये ये गुड़िया लग जाइए ये भैया आओ कते बड़का गलती कऽ देलकै कते बड़का बुझलियै गलती कऽ गलती देलकै केलकै है कहलियै कनिया, अहाँ नहि चिन्हलियै हमरा जे मारि बैसलियै चिन्हती रह तऽ मारबे करती रह हम हिनका नहीं चिन्हलिए हन के है भुटिया मौगी के है अरे के सहेली है ननद लगतै हाँ एक नंबर के खेला रे सासुर नहीं रसे बसे बियाह कल के कानून से बाहर चल गेल तें दुआरे तऽ बेरी बेरी भागि अबै सएह से झगड़ा कऽ कऽ आँय आ लैरा मे जे हाँ हाँ ही करै सहेली संगे हाँ हाँ ही चलथिन भैया आँय एना तऽ अहाँके दिन दुनिया कटत नीके रहू आ कहलियै कि घर वाला से लड़ाई झगड़ा नहीं करे के है जे साई कह से करे के है ए, सुन हम तोरा से एक बात पूछी हाँ जो ना सासुर दू दिन रहिए फिर भाग के चल रही की ए दगली कुटली देखियौ बे। ए ए, अपना गुड़िया, तो सासुर रसे बैस घर बसे के। छी। आ हमरा उठी। ननद ये के भाऊजी हमर सहेली जाय त दुख सुख बतियाई छै हम सबटा सुनि गेलहुँ अहाँके दुख एगो रामायण में रही दगली कुटनी मंथरा आ सएह ई है अरे मंत्रा के मैं है मंत्रा रे मंत्रा के मैं है के जैसा थोड़ देब चुपचाप रहू लबा लबा नहि करू लबा लबा नहि करू कहलियै कुटुम आइ। ट्रेन छूट जायत जाउ ना लऽ जाउ ना हमरा ननद के बिदागरी करा चले के ठीक है चलो हो बाबू हो बाबू नहीं कर नहीं कर नहीं कर बुझै छियै बुझै छियै नहीं कर की करबह कते दिन एतऽ रहबहक हाँ ये भौजी ये भौजी ये हमरा नहीं जाए के मन करे ये भौजी ये दाय की करबै सब दिन नैहरे में रहबै आय नैहरा में रहला से जिंदगी कटत अरे बेटी के लोग बियाह शादी एहि दुआरे करे है कि अपना सासुर रसे बसे ओते नीक रहे है ओते बाय बाप के सगरी ऊंच है ये भौजी की भेल छै? कहि दे हमरा ससुर हाँ हम ओकर सहेली छियै तऽ नहि मिलू अहाँ से हमरा से पहला अहाँ मिलबै हाँ ये भौजी आय हमरा भैंसुर के कोनो बहाना क के भेज देने ये नहीं आम खा के जायब हम नहीं नहीं आम दे जाओ जाओ अरे कथी ला विलम्ब करै छियै जा दियौ ने साँझ पड़ि जेतै जाओ ये भौजी ला जाथिन चल। कुटुम चल जा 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 अरे भाई बाबो लगा। बाबो लगा भावो लगतै हमरा ध्यान नहि रहैया जेना बुझेलै कि हम सासुरे में छी हाँ तऽ जाथिन सासुरे में छी जाथिन लऽ जाथिन लड़िया के लऽ जाथिन जो आ पहुँचथिन तऽ फोन करथिन ठीक है का नीक जगह ठीक से है रहिए की जो चलो जा ये भौजी हम नहीं जा भौजी ये हम नहीं जाबिए खाइ ला ये ये हमरा पोखरी झाड़ी गाछी वृक्ष सब याद अबैया हम केना रहबै ये बाप रे बाप। ए, तऽ लैहरे में रहबै यहाँ लैहरे में रहबै आँय? कते दिन नहीं हमरा भी हैं आ सबसे बात सुन लेबे हमरा रह दियो ना 10 दिन औरो तू तो चुप कर बियाह भेला के बाद जे लोग सेठ होकर रहै एक महीना रह जाए आब एक दिन मुश्किल लगा धक्का ना रहै नहीं नहीं जो वापस नहीं आई है नहीं हम मरबो तो ये आई है जो लब एकटा चीज आइए दाय अहाँ के अपना सासुर में नहीं रह बैसो है कला ने साई के फोन करके कहै छियै कि बिदागरी करा के लऽ जात आइ जा औआइ छै बौआइ आब छै हमर सहेली चलि गेलै तब हम भी चलि जेबै हाँ, जहिया उ जो अयतै तहिया मंत्रा हम के भी मैं चलबै। मंत्रा के मैं जो जो। कहलियन बाबूजी, आब हिनका पर माथा पर से बोझ हटि गेलन। बड़का बोझ हटल। दाई बिदागरी कऽ के चलि गेलै अपना सासुर। हाँ। आ भगवान भगवती के कृपा से कहथिन कि केना हुसाई में मेल मिलाप रहो आ रसै अरे हम बसै। तो भगवान भगवती के हम कहबे खाना करै निकाले छी। ला जाइ छनि हिनकर। निकालू, निकालू। ई दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? आँय रे, अहाँ सबके सासुरे मारि लागल हन की? आँय देखलियै नहि? हमरा जे है सासुरमे जे है लोक सब जे है जाइ है तऽ ओकरा जे जल से पानी से आँय खाना पीना खुआ कऽ स्वागत करै है का। आँय आ से देखियौ, हम जे गेलियै अपना भाईके सासुर तऽ लोक हमरा जे है मारे से स्वागत केलक, मारे स्वागत केलक। लेकिन जे है एहन काज नहि करबाक चाही। आइ दमाद केहनो रहए लेकिन दमाद दमाद होइ है का, ओकरा बढ़िआँ जकाँ याद भगत करियौ, बुझलियै? आओर बात ई कि शादी केन छी तऽ सासुरमे जाकऽ बसू, बुझलियै कि नहि? किएकि नैहरा 9 दिनके होइ है आ सासुर 100 दिनके होइ है का, बुझलियै?